आब मैथिलीक तैयारी भेल आसान। बोर्ड परीक्षाक सम्पूर्ण तैयारी हेतु S P P I online पर उपलब्ध अछि 4 खंडमे वीडियो क्लास। पहिल खंड अछि व्याख्यात्मक खंड, जाहिमे अछि किताबक सब अध्याय केर व्याख्या। दोसर खंड अछि व्याकरण खंड, जाहिमे उपलब्ध अछि व्याकरणक हर परीक्षोपयोगी पहलू। तेसर खंड अछि वस्तुनिष्ठ खंड, जाहिमे नजर रहैत अछि संभावित सब ऑब्जेक्टिव प्रश्न पर। और चारिम खंड अछि विषयनिष्ठ खंड, जाहिमे उपलब्ध अछि सब महत्वपूर्ण सब्जेक्टिव प्रश्नोत्तरी। तऽ अहाँ सब चैनलके फटाफट सब्सक्राइब कऽ लिअ, बेल आइकनके दबा लिअ आ तैयार भऽ जाउ तैयारी कलमतोड़ परीक्षाके लेल। आइ हम लऽ कऽ उपस्थित भेल छी मैथिलीमे एकटा कविता अछि जकर नाम अछि हाथ। दरअसल एहि हाथमे लेखक जे छै से हाथके महत्वताके वर्णन कयने अछि आओर एतऽ सन्दर्भ अगर जँ कविताके बुझी तऽ हाथके मतलब भेलै मजदूरके हाथ, किसानक हाथ। आओर ओहि हाथसँ कतेक रङ्गक काज कयल जाइत अछि ओकरा जे छै से एहि कवितामे वर्णन करैत छथि। अहाँ हम अहाँ जे आसपासमे जतेक वस्तु देखैत छी, जतेक वस्तु सामान जे छै से जतेक सहजतासँ ओकरा देखिकऽ उपयोग कऽ लै छी, ओ ओतेक सहज नहि होइत छै, ओकर निर्माणक प्रक्रिया ओतेक सहज नहि होइ छै। उदाहरणके लेल अगर अहाँ आलू देखैत छी या प्याज खा रहल छी हमसब या चावल खा रहल छी या कपड़ा पहिर रहल छी, तऽ हमसब ओकरा सामान्य दृष्टिसँ देखै छी जे ओह ई आलू छियै, बस एकर जे छै से भुजिया बनत, खा लेब। मुदा एक बेर गहराइसँ जँ सोचिकऽ देखी जे आलूके जे छै से उत्पन्न करबाक जे प्रक्रिया अछि ओ कतेक कठिन अछि, कतेक किसानक घाम चुबल हेतै ओहि खेतके तैयार करैमे, बीजके बोएमे, फेर ओकरा उखाड़ैके प्रक्रिया छै, फेर बोरामे पैक करबाक प्रक्रिया छै। ई सब चीज हमसब जे छै से ओहिठाम जे छै से ओतेक सब प्रसङ्ग ध्यानमे नहि रहैत अछि। ई सब पर्दाके पाछूके चीज छै। जहिना फिल्ममे जते जे छै से चीज हमरा सबके स्क्रीन पर देखाइत अछि, जे व्यक्ति हमरा सबके स्क्रीन पर देखाइत अछि, हमसब बुझै छी जे वएह फिल्म बनेलक। लेकिन मुदा सत्यता तऽ ई थिकै जे ओ सब तऽ सिर्फ एक्टिंग कऽ रहल अछि। ओहि फिल्मके बनबऽमे पर्दाके पाछू बहुत रास लोकके जे छै से सहयोग होइत छै। तहिना कोनो भी वस्तुके निर्माणमे कोनो भी जे छै से वस्तुके निर्माण प्रक्रिया बहुत जटिल होइत छै, बहुत मेहनतगर होइत छै। सामान्यसँ चीजके अहाँ देखलासँ अहाँ बुझबै जे ओह ई तऽ अहिना छै, मुदा जखन अहाँ ओकर निर्माणक प्रक्रिया देखब तखन अहाँके एहसास होयत जे ई छोट सनक चीज बनबऽमे एतेक परिश्रम छै आओर एतेक लोग मिलकऽ ई प्रक्रिया कऽ सकैत छै। तऽ अहाँके कने आश्चर्य हैत। वएह जे प्रक्रिया छै, वएह जे मेहनत छै, ओकर जे छै से दृष्टि जे छै से एहि कवितामे लेखक व्याख्या कयने छथि। नमस्कार, हम छी शुभम कुमार। चलू हम एहिसँ पहिले कविताके बारेमे अहाँके व्याख्या करी, ओहिसँ पहिने हमसब चलै छी जे हाथ कविताके लेखक के छथि, ई मजदूरक हाथके के जे छै से अनुभव कयलनि। तऽ आउ देखै छी एहि कविताके लेखक छथि सुकान्त सोम और ई आधुनिक कविताके मैथिलीमे लेखक छथि सुकान्त सोम। दरअसल हिनक जन्मके जँ बात करी तऽ दरभंगा जिलाके तरौनी गाममे 1950 ईस्वीमे भेल रहनि। अब एकटा आओर महत्वपूर्ण प्रश्न एतऽ उठैत अछि जे दरभंगा जिलाके तरौनी गाममे अहाँके पाठ्यपुस्तकमे जे अध्याय अछि ओहिमे से एकटा आओर लेखकके जन्म भेल छनि। बहुत महत्वपूर्ण क्वेश्चन अछि ई। अहाँ सब जे छै कमेंट बॉक्समे हमरा सब बताबी जे कोन एहन लेखक छथि आओर सुकान्त सोमके अलावा जे अहाँ सबके पाठ्यपुस्तकसँ सम्बन्धित अछि आओर हुनकर जन्म सेहो दरभंगा जिलाके तरौनी गाममे भेल छनि। तब हम बुझब जे अहाँ सब कतेक मैथिलीके तैयारीमे छी, मैथिलीके तैयारी अहाँ सबके कतेक गहराइमे अछि। चलू तऽ कमेंट बॉक्सके माध्यमसँ बताउ, हम अहाँके बता देब जे सही अछि कि नहि अछि। तऽ साहित्य लेखनमे जँ बात करी हम सुकान्त सोमके तऽ अखन साहित्य लेखन तऽ करिते छथि, सङ्गे सङ्गे ई पत्रकार जे छै से सेहो छथि। वर्तमानोमे पत्रकार छथि आओर अखन जे छै से ई हिन्दुस्तान नामक जे समाचार पत्र हमरा लोकनि देखैत छी गाँव घरमे, ओकरे सम्पादक छथि, सम्पादक छथि 10 वर्षसँ आओर मुजफ्फरपुर संस्करणक सम्पादक छथि। अहाँ सब जखन समाचार पत्र अगर पढ़ैत होयब तऽ कियाकि आब तऽ मोबाइलसँ अहाँ सबके फुर्सते नहि भेटैया तऽ समाचार पत्र कखन पढ़ब, मुदा पढ़बाक चाही। ओहिसँ की छै, शब्द संग्रह जे छै से अहाँ सबके नीक हैत, शुद्धता जे छै से व्याकरणके सेहो नीमन हैत। ताहि दुआरे पढ़बाक बेसीसँ बेसी चाही। मोबाइल तऽ ठीक छै, मुदा जे छै से किताब आओर जते पत्रिका हुए ओ पढ़लासँ जे छै से शुद्धिकरण व्याकरणके जे छै से मजबूती सेहो होइत छै। ताहि दुआरे अहाँ सबके किताबसँ अधिकसँ अधिक दोस्ती करैके चाही। मोबाइलसँ जते उपयोगी समय छै मोबाइलमे लगाउ, मुदा दूर रही जते ओ बढ़िआँ छै। तऽ मुजफ्फरपुर संस्करण जँ बात करी तऽ जखन अहाँ सब अखबार देखैत हेबै या समाचार पत्र देखैत हेबै तऽ ओहिमे संस्करण लिखल रहै छै, दरभंगा संस्करण, मधुबनी संस्करण, मुजफ्फरपुर। तऽ हर जिलाके अपन अपन एगो संस्करण होइ छै, ओहिमे ओहि जिलासँ सम्बन्धित खबर होइ छै। तऽ ई लेखक जे सुकान्त सोम छथि, ई मुजफ्फरपुर संस्करणसँ जे छै से हिन्दुस्तानके समाचार सम्पादक रहथि। जँ हिनकर अगर रचनाके बात करी तऽ दरअसल जे छै से ई दीनहीन मजदूर किसानके जे छै से अभिव्यक्तिके व्यक्त करैत रचना लिखैत छथि। एहने रचना हिनकर होइत छनि। आओर अगर कविता कवि जे छै से कविता संग्रहके जँ बात करी तऽ हिनकर 2टा कविता संग्रह, एगो निज संवाददाता द्वारा आओर दोसर भोरक प्रतीक्षामे, ई कने प्रसिद्ध अछि। काव्य संदर्भ हमसब अहाँके बताए देने छी जे कोन काव्य संदर्भमे। अब तऽ सीधा सीधा हम बढ़ै छी हाथ कविताके तरफ आओर देखै छी जे एहिमे कवि डायरेक्टली की कहऽ चाहैत छथि। तऽ लिखने छथि, यैह हाथ तऽ काज करैत अछि, यैह हाथ माटि कोरि फसलक विकास करैत अछि, यैह हाथ जनैत अछि कते उर्वर होइ छै माटि, घाम आ श्रमक सम्बन्ध यैह हाथ काज करैत अछि। तऽ एहिमे कवि लिखलनि जे ई हाथ जे छैक तऽ यैह हाथ काज करैत अछि। आओर यैह हाथ एहिमे समझबै कोनो बेसी एहिमे जे छै से अथी नहि छै, आ अपनोसँ समझ बुझि सकै छी, मुदा हम कने कने प्रयास कऽ रहल छी जे यैह हाथ काज करैत अछि आओर जे हाथ काज करैत अछि वएह हाथ बुझि सकैत अछि जे मतलब माटि कोड़िकऽ जे छै से ओहिमे फसलके विकास कोना होइत छै, ओहिमे कतेक मेहनत लगै छै। आ जे हाथ जेबीमे हाथ घुसायल रहैत अछि ओहि हाथके कखनो ई सब बात नहि समझमे एतै जे एहि अन्नके विकास केना भेलै, अन्न केना एलै, एहिमे कतेक पसीना लागल छै। तऽ अहाँ सब की करब, भोजन करैत समय ओकरा आधा खेलहुँ आधा फेक देलहुँ। ताहि दुआरे हाथ जेबीमे नहि, एक दिन कोदारि पारिकऽ देखियौ खेतमे, तखन अहाँके बुझना जायत जे ओह बहुत रास मेहनत लगै छै। चलू मैट्रिक परीक्षाके बाद एक दिन धऽ लेब कोदारि। यैह हाथ जनैत अछि कते उर्वर होइ छै माटि, आओर जे हाथ खेती करैत अछि वएह हाथ जनैत अछि जे ई माटि जे छै ओ कतेक उर्वर होइ छै, कतेक उपजाउ होइ छै, कोन माटि कतेक उपजाउ छै, ओकरा माटिके कण कणके पहचान होइ छै। आ नहि अगर विश्वास हुए तऽ अपना गाँवके कोनो बुजुर्ग किसानसँ जे खेती करैत होथि हुनकासँ अहाँ पुछियौ, हुनका बराबर पता हेतनि जे फलना बाधक खेत बेसी उपजाउ छै, फलना बाधक खेत कम उपजाउ छै, फलनामे फसल नहि धरै छै। हुनका खेतके माटिक माटिके पहचान होइ छै। ठीक छै। घाम आ श्रमक सम्बन्ध, आओर घाम आओर श्रमके सम्बन्ध एहि हाथके पता होइ छै जे कोना एहि हाथसँ मेहनत करै छै तखन जे छै शरीरसँ पसीना निकलैत छै, आ जखन ओ पसीना सुखैत अछि हवामे तखन जे ठण्डकके अनुभूति होइत छै ओ ठण्डकके अनुभूति ए सी सँ नहि होइ छै। आब अहाँ सब एतऽ कहबै जे पसीना सुखै छै तऽ ठण्डक केना होइ छै, साइंसमे वाष्पीकरण पढ़नैए हैब। आओर देखियौ जखन पसीना अहाँके भऽ जायत तखन कनियो हवा अगर सिहकि जायत तखन जे ठण्डाके महसूस होइ छै ओ इएह हाथके पता होइ छै। ताहि दुआरे कहै छथि इएह हाथ बुझैत अछि घाम आ श्रमक सम्बन्ध, इएह हाथ काज करैत अछि। आगू लिखै छथि, इएह हाथ काज करैत अछि, इएह हाथ जनैत अछि कि की अन्तर छै ठाम कुठामक पानिमे, समुद्रक नोन छराइन पानि आ गंगाजलक शीतल पवित्र जल खेतक फसिलमे कते लाभप्रद होइछ, इएह हाथ जनैत अछि। कहै छै जे इएह हाथ जनैत अछि, कोन हाथ? अहाँके जेबीमे रखलावला हाथ नहि, जे किसान कोदारि पर राखल हाथ, ओ हाथ जनैत अछि, जेबीमे राखल हाथ नहि जनैत अछि। ताहि दुआरे ध्यानमे राखब, मजदूरक हाथ जनैत अछि जे कोन ठामके पानि केहन छै, ओ इएह हाथके पहचान रहै छै। आओर इएह हाथके पहचान रहै छै जे समुद्रके नून छराइन पानि जे छै से खेतके लेल कतेक उपयोगी छै आ गङ्गाके पवित्र जल जे छै से खेतक लेल कतेक उपयोगी छै, ओ इएह हाथ जनैत अछि। कोन हाथ? मोबाइल पर चलैवला हाथ नहि, हल पर चलैवला हाथ, कोदारि पर चलैवला हाथ। ठीक छै, तऽ इएह हाथ जनैत अछि, इएह हाथ काज करैत अछि, इएह हाथ गाछ कटैत सारिलसँ टकराइत अछि। कहियो अहाँ सब खुरपी कोदारि कोदारि अथी कुरहड़ि चलेने हैब तखन बुझने हेबै जे जतेक जोरसँ जे छै से सारिलपर चोट पड़ै छै ओतेक जोरसँ बेँटपर जे छै सेहो झटका लगै छै, तऽ हाथमे चोट लगै छै। ताहि दुआरे कवि लिखलनि एतऽ इएह हाथ गाछ कटैत सारिलसँ टकराइत अछि। अहाँ सब ओनाहु साइंसोमे पढ़ने छी न्यूटनके तृतीय गति नियम तऽ पढ़नहिए हैब, तऽ ओतहुसँ अहाँ सब बुझि सकै छी। ताहि दुआरे आगू लिखै छथि इएह हाथ जनैत अछि पाखुरक तागित आ कुरहड़िक चोट। मतलब कुरहड़िके चोट आओर पाखुरमे जे झंकार लगैत अछि ओ ताकत, ओ कोन हाथ? इएह हाथ जनैत अछि जे हाथ कुरहड़ि पकड़ैत अछि। सारिलके कतेक ठामसँ तोड़ैत छै। इएह हाथ कुरहड़ि कुरहड़ि आ हाथक सम्बन्ध जनैत अछि, इएह हाथ काज करैत अछि। कहियो दू बेर कुरहड़ि चला कऽ देखबै, हाथमे फोका भऽ जायत, कहबै बाप रे बाप बड्ड मेहनत छै। आओर किछु आदमी इएह काज रेगुलर करै छै, ओ वएह जनैत अछि जे कुरहड़िके हाथक की सम्बन्ध होइ छै। वएह हाथ जनैत अछि जे पाखुर जे होइ छै, पाखुर तऽ बुझिते हैब, पाखुर जखन कुरहड़िसँ प्रहार करै छै सारिलपर तऽ पाखुरपर की चोट लगै छै, ओहि ओ चीज इएह हाथ जनैत अछि। कोन हाथ? जे हाथ काज करैत अछि। ताहि दुआरे लिखै छथि इएह हाथ काज करैत अछि। तऽ एहि तरहसँ काज करैवला हाथ की की जनैत अछि, कोना कोना ओकरा की की परिचय होइ छै, ओ ओ चीज जतेक चीज काज करैवला हाथ जनैत अछि ओतेक जेबीमे रखलाहा हाथ नहि जनैत अछि, या डाँड़पर हाथ दऽ कऽ ठाढ़ भेला आदमी नहि बुझैत अछि। ताहि दुआरे एतऽ किसानके हवालासँ, मजदूरके हवालासँ ई कविता जे छै से कवि लिखने छथि। ओकर जे परिश्रम छै जे कतहु ने कतहु छुपि जाइत छै, ओहि परिश्रमके उजागर करैत, ओहि कष्टके उजागर, कष्टसँ जे फल उत्पन्न होइ छै ओहि फलके पीछा जे कष्ट छै, ओहि फलके पीछा जे कष्ट छै ओकरा उजागर करैत ई कविता लिखने छथि। तऽ आब वस्तुनिष्ठ प्रश्नके तरफ बढ़ी। तऽ वस्तुनिष्ठ प्रश्नमे अछि हाथ कविताके रचयिता छथि, तऽ हाथ कविताके रचयिता के छथि? सुकान्त सोम छथि। सुकान्त सोमके रचना छनि तऽ हाथ छनि। रिक्त स्थानके पूर्ति करूमे इएह हाथ काज करैत अछि, तऽ पहिलामे हाथ भऽ जायत। दोसरमे अछि इएह हाथ, इएह हाथ, एहिमे की हैत? इएह हाथ, एतऽ देख लै छी कने ऊपर हमरा कविता, इएह हाथ जनैत अछि, तऽ दोसरमे भऽ जायत इएह हाथ जनैत अछि। तेसरमे अछि सारिलके ठामसँ ठाम, सारिलके कतेक ठामसँ तोड़ैत छै, तऽ एतऽ भऽ जायत कतेक। आओर चारिममे भऽ जायत गङ्गाक शीतल पवित्र जल, तऽ एतऽ खाली स्थान गलतेमे भऽ गेल छै। गङ्गाक अगर शीतल नहि देने रहितबै तऽ एतऽ शीतल भऽ जेतबै, लेकिन ई पूरा लाइने लिख देने छै, खाली स्थानमे लेल किछु बचबे नहि कयल छै, तऽ कने दिक्कत छै। लघुत्तरीय प्रश्नके दिस बढ़ी तऽ लघुत्तरीय प्रश्नमे अछि हाथ की करैत अछि, तऽ हाथ काज करैत अछि, सिम्पल सँ बात छै, अहूँ बुझै छियै। दोसर अछि हाथसँ कयल गेल कोनो दूटा काजक नाम लिखू, तऽ हाथसँ कयल गेल काज एकटा कोदारि पारनाइ आ दोसर जे छै से कुरहरबाइ केनाइ, इहो हाथसँ कयल गेल काज अछि। बहुत रास काज छै हाथसँ केनाइ, अहाँ सब एहि सबमे विद्वाने छी, आस पड़ोसमे देखते हेबै, तऽ जरूर लिख लेब। तेसर प्रश्न अछि घाम आ श्रमक सम्बन्ध कोना व्यक्त कयल गेल अछि, तऽ लिखबै जे घाम आ श्रमके सम्बन्ध जे छै से एहि तरहसँ व्यक्त कयल गेल छै, जखन श्रम कयल जाइत अछि हाथके द्वारा तखन घाम छूटैत अछि, आओर एहि तरहसँ जे छै घाम आओर श्रम एक दोसरके अनुपूरक थिकै। एहि तरहे कवितामे घाम आ श्रमके सम्बन्ध व्यक्त कयल गेल अछि। चारिम अछि कि कुरहड़ि केकरा कहल जाइत अछि। कुरहड़ि एकटा लोहाके औजार थिक जाहिके माध्यमसँ सूखल लकड़ी सबके काटल या फाड़ल जाइत अछि। पाँचम प्रश्न अछि सारिलके काठ कोना फराक कयल जाइत अछि। सारिलके काठसँ कोना फराक कयल जाइत अछि, मतलब सारिलके जे छै से लकड़ीसँ कोना अलग कयल जाइत अछि, तऽ सारिलके काठसँ कुरहड़िके द्वारा फराक कयल जाइत अछि। दीर्घोत्तरीय प्रश्नमे बहुत किछु नहि छै। हाथक महत्ता पर प्रकाश दियौ, भाव सारांश लिखैके छै, कविताके हम समझाए देने छी, अहाँ सब आरामसँ लिख सकै छी। पाँचम प्रश्न अछि, निम्न पाँतिक सप्रसंग व्याख्या करू। तऽ लिखैत छथि, इएह हाथ तऽ काज करैत अछि, इएह हाथ माटि कोरि फसिलक विकास करैत अछि, इएह हाथ जनैत अछि कतेक उर्वर होइ छै माटि। तऽ लिखे सकै छी, प्रस्तुत पंक्ति हाथ कवितासँ लेल गेल अछि, जकर लेखक छथि सुकान्त सुकान्त सोम। आओर एहि कविताके माध्यमसँ सुकान्त सोम जे छै से हाथसँ कयल गेल काजके पाछू जे मेहनत छै ओकरा उजागर करैत, ओ उजागर करैत छथि। आओर ताहि दुआरे लिखै छै जे इएह हाथ काज करैत छथि, आओर जे हाथ काज करैत अछि वएह हाथ जनैत अछि जे माटिक फसिल, माटि कोड़िकऽ फसलके विकास कोना होइत छै, आओर वएह हाथ जनैत अछि जे कोन माटि कतेक उर्वर छै, जे हाथ काज करैत अछि। तऽ एहि तरहसँ लिख सकै छी। दोसरमे अछि, इएह हाथ काज करैत अछि, इएह हाथ गाछ कटैत सारिलसँ टकराइत अछि, इएह हाथ जनैत अछि पाखुरक ताकत आ कुरहरिक चोट। इहोमे लिख सकै छी, प्रस्तुत पंक्ति हाथ कवितासँ लेल गेल अछि, मैथिलीके पद्य खण्डसँ, जकर लेखक कवि छथि सुकान्त सोम। आओर एहि कविताके माध्यमसँ ओ मजदूरक हाथके शक्तिके वर्णन करैत लिखैत छै जे इएह हाथ काज, जे हाथ काज करैत अछि वएह जनैत अछि जे गाछके सारिलसँ जे छै से टकराइत छै जखन कुरहरिसँ फाड़ल जाइत अछि, आओर वएह हाथ जनैत अछि जे पाखुरके ताकति आओर कुरहरिके चोटके बीचमे की सम्बन्ध होइत छै, से वएह हाथ जनैत अछि जे हाथ काज करैत अछि। तऽ एहि तरहसँ अहाँसब लिख सकै छी। हमरा बुझने जे अहाँ सबके एहि अध्यायमे आब कोनो तरहके समस्या नहि हैत। एकटा सब्जेक्टिव दीर्घोत्तरीय प्रश्नोत्तरी रहि गेल, आओर लघुत्तरीय तऽ अहाँ सब सुनिकऽ लिखो सकै छी। व्याकरणसँ सम्बन्धित अहाँ सबके बड़ी कमेन्टमे रहैए, तऽ हमरा उम्मीद अछि जे 23 या 24 तारीखके हम लाइव क्लास, लाइव क्लास तऽ नहि, मतलब वीडियो रिकॉर्डेड क्लास जे छै से लऽ कऽ आयब। एगो क्लासमे पूरा व्याकरण जे अहाँके बोर्ड परीक्षामे पूछल जाइत अछि ओकरा कवर करैके कोशिश करब। तऽ हमरा लगैए जे ओ क्लास अहाँ सब देख लेब तऽ काम चलि जायत अहाँ सबके। मतलब एगो एक दिनमे व्याकरण तऽ हम कम्प्लीट नहि करा सकै छी, मुदा हमरा उम्मीद अछि जे काम चलि जायत बोर्ड परीक्षामे। जते ऑब्जेक्टिव प्रश्न होइ छै ओ सब एहन कंसेप्ट लऽ कऽ हम समझा देब, बुझा देब जे अहाँ सबके काज मैट्रिक परीक्षा तक चलि जायत। आगू फेर हम विस्तृत क्लास लऽ कऽ आयब तऽ इंटर उंटरमे अहाँ सबके मदद भऽ जायत। तऽ फिलहाल हमरा सबके बोर्ड परीक्षाके लऽ कऽ फोकस करैके, तऽ ओहि दुआरे हम फटाफट तैयारी सीरीज निकालनहे छी, तऽ ओहिके माध्यमसँ हम मैथिली व्याकरण कम्प्लीट कऽ देब। ताहि दुआरे मैथिली व्याकरणके लेल कोनो तरहक चिन्ता नहि रहि गेल। पूरकके बात तऽ पूरकमे अखन समयके अभाव अछि किछु, तऽ पूरक तऽ नहि करा पायब, ओ सब अहाँ सब अपनेसँ देख लियौ। मुदा अहाँके एहिबेर जे ऑब्जेक्टिव क्वेश्चनके जे मतलब अथी छै, 100 क्वेश्चनमे अहाँके 50 गोके जवाब दैके यऽ, तऽ पूरक नहियो पढ़बै तऽ अगर इएह किताब अहाँ बढ़िआँसँ पढ़ि लेलहुँ तऽ कोनो दिक्कत अहाँके नहि हैत, 50 गो क्वेश्चन अहाँ ओनाहु सॉल्व कऽ सकै छी। तऽ हमरा बुझने जे कोनो तरहके कठिनाइ एहि बेरका परीक्षामे अहाँ सबके नहि हेबाक चाही मैथिलीमे खास कऽ कऽ। हालाँकि हमरा चैनलपर जे छै से सामाजिक विज्ञानके, विज्ञानके, मैथके सब वीडियो अछि, अहाँ सब देख सकै छी। ताहि दुआरे एतेक कहैत हम आइके एहि वीडियो क्लाससँ लै छी विदा। फेर मिलब, तब तकके लेल नमस्कार।